चुकल छी जनकपुर एयरपोर्ट और ई प्लेन लैंड कर राम जानकी मंदिर जनकपुर धाम का। जनकपुर के लेल तैयार भऽ गेल छी और आइ निकलबै जनकपुर। पहिलुक बेर शायद नेपाल हम जा रहल छी, जनकपुरो शायद पहिलुके बेर छै, बचपन के नहि पता, लेकिन हमरा लागैए कि नहि गेल छियै। तऽ आगू अहाँ सबके जर्नीमे देखबै छी कि इंडियासँ केना जनकपुर पहुँचल जेतै। गुड्डू भाई छथिन, छोटू छै, आ अमित जी छथिन मिथिला कैबसँ। हिनकर नंबर हमसब दऽ देब बढ़िआँ कैबके सर्विसके लेल। हमसब निकलि चुकल छी जनकपुरके लेल। भारतके मिथिलासँ नेपालक मिथिलामे पहुँच रहल छी। सम्पूर्ण मिथिला दर्शन भऽ जेतै हमर सबके। कि अमित जी पूरा घुमेबै ने बढ़िआँसँ? गाम सबसँ निकलै छी तऽ ई जे मिथिला हाट यऽ, पोस्टर या देखियो अहाँ सब, हम देखे मिथिला हाट में अहाँ के स्वागत अछि नहीं लिखल ये, आपका स्वागत है लिखल ये। तब क्रॉस करे और ई संग्राम बाजार छियै आ ई छै पॉलिटेक्निक कॉलेज नहीं भाईजी, इएह छै पॉलिटेक्निक कॉलेज। गाम में ट्रैवल करला के एकरा बहुत फायदा छै, एतऽ ट्रैफिक वाला कोनो इशू नहीं रहै छै, खाली रोड एन एच 57 या 27 कहियो। और ई छथिन अपन सबके कमला जी, और एतुका जहन बाढ़ि अबै छै तऽ पते यऽ। रास्ता जे छै मधुबनी जाइ छै, एहि रास्ता से के सब सफर करने छी, मेहत से आगू भगवतीपुर वाला रोड, समिया ढलान से देखियौ ई कोठिया गाम छियै, कोठिया। ई छै भगवतीपुर के मार्केट। ओहिठाम जे जाम लगै छै। हाँ, बहुत जाम लगै छै ने एतऽ, जहन अहाँ मधुबनी जाइत हेबै तऽ खूब जाम लागै छै एतऽ, खास कऽ शादी बियाह के टाइम में जब तऽ जगह नहि छै, बाप रे बड़ी भयानक रहै छै। तऽ के सब एतुका जाम में फंसल छै? मधुबनी पहुंच गेलहुँ हँ, आब एतऽ से केम्हर जेबै यौ? मधुबनी पहुंचलहुँ, बहुत बेर आब निकलि रहल। मधुबनी से निकलि रहल छी, आब ओतऽ से कोन रूट पकड़बै? बेनीपट्टी हटि कोन बॉर्डर? जठी बॉर्डर। कोन छियै यौ जे बनि रहल छै? मोला प्रोजेक्ट के तरफ बनि रहल ये ई। अच्छा, ई कतऽ से कतऽ कनेक्ट करतै? ओते डिटेल हमरा लग नहीं है, लेकिन ई बात बुझल ये। सीतामढ़ी से कनेक्ट भऽ रहल छै। सीतामढ़ी से कनेक्ट भऽ रहल छै उच्चैठ भगवती लग। मिथिला चित्रकला के संस्थान के ई ऑफिस छियै, ई मतलब इएह संस्थाने छियै। तऽ ट्रेनिंग एतऽ होइ छै। देखियौ अहाँ सब सर्टिफिकेट या डिग्री साथ एतऽ से मतलब सर्टिफिकेट होइ छै, ट्रेनिंग लॉजिंग फूडिंग के साथ। बढ़िया बिल्डिंग बनेने छै। संग्रहालय छै मिथिला के, मिथिला ललित संग्रहालय। अहाँ बताबी कथी के छै, अहाँ से कमेंट कऽ कनि हमरा बतायब। सौराठ आ वएह सभागाछी के बोर्ड देखियौ अहाँ सब, सभागाछी के सब आयल छी एतऽ आ किनकर सबके बियाह सौराठ सभागाछी के हेल्प से भेल, सेहो कमेंट करू। देखियौ अहाँ सब सभागाछी। ओना हम एकटा वीडियो में अहाँके पूरा ब्लॉग देखेने छी एतुका, पिछला बेर जहन दुर्गा पूजा में आयल छलहुँ। रहिका आबि चुकल छी, रहिको से बहुत आदमी पेज के फॉलो करने छथि, बहुत फॉलोअर छी। और अहाँ सबके देखा दी मिथिला नेचुरल प्लांट्स जे छै आगू में छै, जे मनीष जी के द्वारा बनायल छै और बहुत बढ़िया काज कऽ रहल छै मिथिला मैथिली के लेल। तऽ तुका राजू के मीट हाउस अहाँ सब जरूर घुमैत हैब एक ने एक बेर। जी सो भेट गेलखिन। चलू राघव भाई जनकपुर चलू, चलू। आब भऽ गेलै प्लानिंग। हम सब चाय पीबै लए कतऽ धकजरी मे छी ने अपना हाँ, सब? एखन धकजरी चौक पर छी, इंदिरा धकजरी के मेन चौक छी। हाँ, तऽ आब हमसब चाय पी कऽ आब चलै छी जनकपुर। ई बहुत पुराना घर अछि, एहिठाम पेड़ा कतबो पेड़ा खेबै, हिनकर जे पेड़ा अछि आ चाय अछि से कतौ नहि भेटत। एखन साँझ के मजलिस चलै छै, देखियौ बैसै के कते बेंच लागल छै। 4 बजे में खुलै छै ई। अच्छा, एकदम महादेव के एतऽ मंदिर पेड़ा अछि। खाओ और एतऽ खाओ भांग। हाँ, बैसै के जगह छै। हाँ, एतऽ मंदिर अछि, देख लिअ। बगल में विद्यालय अछि, आंगनबाड़ी केंद्र अछि, सबटा अछि एहिठाम। कुटी कर फोटो लिए नहीं। देखिए बेनीपट्टी पहुंच चुकल छी, चैतन्य कुटी अंदर में छै। आ बेनीपट्टी से जे सब चीज कमेंट करब। कथा वाचिका से अच्छा। भगिन बहिनी जी, बहिन जी के चलैन ओहि गाँव। अच्छा अच्छा। एहिठाम ओ जे छलो गुलाब जामुन वाला ओ तऽ बंसी शाह। बंसी शाह। ओ इम्हरे छै ने, कतऽ छै? आगू छै, आगू इंदिरा चौक पर। अच्छा देखो बेनीपट्टी छियै ई, काफी बहुत सारा फॉलोअर्स छी अहाँ सब ओतऽ से। बतायब के सब छी बेनीपट्टी से? लोहिया चौक है। लोहिया चौक एतै राघव भाई जी हमर रहै छथि। इएह छै वीडियो सबमे तऽ बहुत बेर लोहिया चौक देखने छी। देखो बेनीपट्टी के लोहिया चौक। एतऽ तीन गो दोकान खुजल रहै छै राति के 1 बजे तक। 2 गो पान वाला, एगो चाय वाला, चाय वाला विकास आ 2टा पान वाला। पुर गाम काफी फेमस छै अपन बहुत अलग अलग चीज के वजह से। एहिसँ कनिये हटि के नन्दी भौजी चौक गाँव गाँव छियै। और ओतहियो से केओ हैब तऽ बतायब जरूर हमरा। हमसब अखन जा रहल जनकपुर या ओकरे ब्लॉग समझू, वीडियो समझू, जे समझबाक है। ई एन एच फुलपरास जाइ छै ने, शिवहर से अबै छै। शिवहर सीतामढ़ी से अबैया, फुलपरास नरहिया लग जाइ छै। अच्छा। एने 57 में मिल जाइयो। कौन पहुँच गेलहुँ हँ, आब एतऽसँ जटही बॉर्डर के लेल घुमबै जनकपुर धाम। देखै छी लिखल छै, छोट से लिखल जनकपुर धाम इम्हर बजरंग चौक पिपरौ। चलू आधा मिथिला तऽ देखने छियै, पूरा मिथिला देखैके मौका भेटल। बॉर्डर का पास आबि गेल छी, लेकिन रोड तऽ बहुत बढ़िया यऽ। ई छी नेपाल के बॉर्डर, स्पेशली ओतऽ से पार कऽ चुकल छियै। एहिठाम अथी कटबल छै। एतऽ भंसार कटेतै। भंसार कटै छै। और एक तरीका भंसार उम्हरका टैक्स के नाम हेतै ने यौ? हाँ हाँ। भनसा घर नहि बुझि जायब अहाँ सब एतुका पूरा, लेकिन भाड़ू भाड़ू लै छै तऽ भाड़ा के भाड़ा से भनसार लेल गेल हेतै, एना किछु हेतै। और हमसब आब ऑफिशियली नेपाल में एंट्री कऽ रहल छी। देखो आगू में जे गाड़ी छै गुजरात से आयल छै और ई बिहार से छै। ऑलमोस्ट इंडिया के बहुत कोना कोना से जाइ छथिन जनकपुर घूमै के लेल और हमहूँ सब पहुँचे। तऽ यूरोपो घूमल छियै, ठीक छै? यूरोप नहि, सिर्फ रसिया घूमल छियै। रसिया पूरा घूमल छियै, सॉरी, हाँ रसिया घूमल छियै। लेकिन ई पड़ोसी देश में जाके केहन मजा आबि रहल यऽ? पड़ोसी देश में हम पहिने बहुत बेर गेल छी नेपाल, लेकिन दोसर साइड। लेकिन जनकपुर हम बच्चा में गेलियै, याद नहि ठीक से, आब पहुँच रहल छी। ठीक छै। नेपाल एबै तऽ इएह काउंटर छै भनसार कटबैके। और एकटा छोटका भनसार रहै छै, एकटा बड़का भनसार रहै छै। और जटही बॉर्डर छियै ई। इजी प्रोसेस छै हमरा हिसाबसँ। हमसब मनी एक्सचेंज करबेलहुँ हँ। इंडियन 500 कतेक देलक? इंडियन 500 के आता 800 रुपये। हाँ, 800। 800 रुपया भेटल नेपाली ने। हाँ तऽ इंडियन पैसा नहि लेल जाइ छै ने, नेपाली पैसा लेल जाइ छै खाली। पहिले तऽ नहि छलखिन। देखो भनसार कटबैके लेल छै प्रभु बैंक। और इंडियन पैसा तऽ एक्सेप्ट नहि कयल जाइ छै, ओनली नेपाली। ई बड़का भनसार छियै, एहिमे 9:30 बजे राति तक वापसी करबाक रहै छै ने, सौंसे घुमि सकै छियै। आ छोटकी भनसारमे की छै, खाली मन्दिर टा जा सकै छियै। गेट कए बजे एकर नेपाली कतेक लागै छै? नेपाली 600 रुपया। गेट कए बजे तक बंद रहै छै बॉर्डर वाला, इंडियन खुलल? और अहाँ सब आबि कऽ तऽ भनसार कटबै एकदम सिंपल प्रोसेस छै। एतऽसँ फॉर्म लियौ और एतऽ पेमेंट करियौ, ठीक छै? और यही लास्टमे सिग्नेचर करतै और आगे भनसार कटि गेलै। जटही लिखल छै या जटही बॉर्डर छै और ऑफिशियली हमसब नेपाल में छी। रोड वगैरह तऽ बढ़िया यऽ। गेट खुलल है। देखो यह पेपर छियै, government of Nepal, ministry of finance. और यह अहाँ सबके बनबऽ पड़ै छै नेपाली 600 रुपया, 600 टाका, रुपया कतऽ टाका। मिथिला से मिथिला में पहुँच गेल छी और हमर सबके मिथिला से मिथिला में दुकान देख रहल छियै बंद या खुजल, सबटा दारुए के दुकान छियै। ऑलमोस्ट ऑलमोस्ट आदमी जे अबै छै एतऽ दारुए पीबै के लेल अबै छै। से अबै छियै तऽ देखो सिंगल रोड रहै छै, लेकिन जब नेपाल जाइ छियै तऽ नेपाल कते डेवलप छै। चेकिंगो व्यवस्था बहुत बढ़िया और बहुत बढ़िया से एंट्री भेल है। घुसलो भाईजी और अपन स्वागत में देखियो बारिश स्टार्ट भऽ गेलै है। नहीं यौ, ई शुभ संकेत छै ने हमर सबके। जय जय भऽ गेलै है। बस कनी काल बाद बंद भऽ जेतै और जय जय भऽ जेतै। एंट्री लेलो, बारिश भेलै और ओहिके बाद जे बंद भऽ गेल। स्वागत बड़ा भव्य तरीका से भेल है जनकपुर में। आब आगू देखल जेतै। ई छियै रुपैठा गाम। एतऽ से देखियौ गलती से फॉलो करने है तऽ कमेंट जरूर करब, ठीक छै? मिल चौक, मिल चौक। कोन चौक? मिल चौक। मिल चौक। कहल छी जनकपुर एयरपोर्ट और ई प्लेन लैंड कऽ रहल छै। तऽ लगै छै मकान के नीचे बाटे चलि जेतै। जनकपुर छै, एयरपोर्ट छै। बिल्डिंग लिअ, देखा दै छियै। बहुत बढ़िया जनकपुर एयरपोर्ट और पूरा एकदम उतरा पड़तौ। उत्तर उत्तर एयरपोर्ट और फ्लैट वो लागल छै, देख सकै छी अखने जे लैंड करलकै है। और welcome to विमानशाला कहै छै नहि, विमान स्थल विमानस्थल, स्थल कहै छै एतऽ। जनकपुर विमानस्थल में स्वागत छौ। स्वागत छै सब गोटा के। यो जनकपुर में आबी तऽ एयरपोर्ट के बगले में मंदिर छै। देखियौ जनकपुर एयरपोर्ट। हमसब कैब लऽ चुकल छियै। पोखरि के नाम की छै नदी के, अहाँ सब जे नेपाल से छी जरूर कमेंट करब। विद्यापति स्मारक। हे, पुलिस वाला कतऽ छै? कैमरा नहीं। तो राम मंदिर और देखै छी, अंदर जाके बतबै छी। जानकी मंदिर। लकड़ी के फ्रेम से बनल छै मंदिर। रॉयल फैमिली ऑफ नेपाल का फोटो छै। जे एतुका लोकल है से कनि हमरा बतायब, विस्तृत जानकारी देब। जनकपुर वासी के की कहऽ चाहै छी अहाँ? हैं? जनकपुर वासी के की कहऽ चाहै छी? जनकपुरे के छी, कतऽ के बाहर के थोड़े ने छी। अपना सब भाई भाई। देश अलग भऽ गेलै ओहिसे मतलब नहि छै, छियै तऽ लेकिन हमसब मिथिला एके छै। मिथिला ठीक छै। एके। मिथिला हाँ। एके छै। अहाँके की अहाँ इंडिया कोनो मार्केट में इएह मंदिर छै। इएह मंदिर जे कि अहाँ सोशल मीडिया पर खूब रील्स वीडियो सब देखैत हेबै, वायरल है। मरवा छै एतऽ कतौ? मड़वा छै। नहि, इएह छै। छै छै मड़वा। के बगल में छै। हाँ, मड़वा लग गेट हेतै ओतहिए। मड़वा ओकर उत्तर। गजा पोखरि छियै, जस्ट जानकी मंदिर के बगल में। मड़वा छै ओतऽ पाछू में। चलू नजदीक देखाब। वीडियो वगैरह सबमे देखै छलहुँ जनकपुर के ई मंदिर और आइ देखियौ हमर सौभाग्य है तऽ पहुँचलहुँ हम और बहुत ही मतलब बढ़िआँ लागि रहल छै। भव्य मंदिर जाहिके लेल जनकपुर पूरा फेमस छै। जनकपुर के मंदिर। मंदिर राम जानकी मंदिर जनकपुर धाम का ऑलमोस्ट प्रोसेस अहाँके बतेबे करलहुँ केना पहुँचबाक छै। जानकी मंदिर।